एकोटा चूल नहि पजरै छै, सब किछु हम फेंक देबै। रियाली मरि गेलै। मराय बजै छै केना केना खिसिया गेल छै, गुस्सा गेल छै हमर पर। की भेल अहाँके? भेलै खाना पीना भनसा भात की नहि भेलै? खाइए ले बाकी रहि गेल छै। तऽ वएह खाने खाइ ले चलि की भेल अहाँके? कहबै सब दिना हम ई धुकुर धुइया कर कर के भात नीन के दू अहाँके। की भेलै से? नहीं करबै हम एहन चूल्ही खपर में हम भात। जब तक घर में गैस नहीं आनबै तब तक भात नहीं पकते। आब गैसे लाबे पड़तै तब खाना बनेबै, तबे पकते खाना, नहीं त नहीं। मान लिया गैस सठि जाइ छै त जारन से नहीं होइ छै खाना। नहीं, एक्स्ट्रा एकटा और किनू, दुईटा डबल। हाँ डबल, तबे पकते खाना, नहीं त नहीं पकते खाना। ई हम सब दिना कान कान के लोरे लोरे कर कर के हम भात दे मुनसा ठूसतै। त 2 बरस से कहै छै गैस लेबै गैस लेबै, लेकिन हमर घर में त गैसे नहीं छै। आब अहाँ एलियै ना त लाबबै ने गैस, लेकिन फूकि फाकि के कोनो त मर देखै छी आँचो ने पजरल अछि। त पजरतै तब ना पजारबै, पजरबे ने करै छै त हम केना के पजारू? हे कोनो भाजे खाना बना लिअ, जेबै लाबबै ने गैस, नहीं कोनो बात है। नहीं त हमर बुद्धि जाओ अहीं पकाओ, जब तक घर में गैस नहीं तो तब तक हम खाने नहीं पकेबे। तब भेलै ई बात बढ़िया, भूखले हम रहबै, भूखले हमहूँ रहबै तब भेलै ई बात बढ़िया। हम कथी खेने छियै? हे भूल चुके में भूल चुके वाला बात छोड़ू त किने से भूल चुके में कहाँ ने सब किछ में अहाँ के भूल चुके रहे। बियाहो करे छै अहाँ भूल चुके में, बेटो बेटी जमाई छै अहाँ भूल चुके में, आ खानो बना लिया ने भूल चुके में। नहीं हेतै ई हमर बुद्धि, नहीं हेतै। की कहते लोग गाम समाज के लोग? लेकिन मन सुखा के घर में भनसे ने भेल छै, खाने ने बनल है। हाँ, तब त 2-4 गोरा कहत न जा तब दिमाग में ढुकत है। भूख से पेट में मुसरी दंड घींचे है। विचार करियो बात के। हम नहीं करै छी विचार। जाओ हे जाओ जल्दी से गैस लेके अबै, नहीं त नहीं पकते खाना। हमर दिमाग नहीं खाओ बैठल बैठल, बुझलियै ने? कोनो काम धंधा रहे है ने मुनसा के दिए नीन नीन के त मुनसा बैठल बैठल खेत। आय बनाबू ने खाना कोनो घरानी सास तब भेलै ई बात बढ़िया। हां नहीं भेलै त की भेलै? पर कान कर कर के तू त खान खेतै। अब ककरा हम ये बात सुनाब? अब टटके गैस एते भेटतै कि नहीं भेटतै? हां एते टटके जाओ लेके अबै टटके। अब की करिए, कतऽ जाइए गैस लाबै ले? पैसो नहीं छै एकोटा संग में। खाना बनै ले कहै छै आ भिड़िया वाली मानै दै छै। अब जाइए तऽ करिए तऽ की कर, ककर लग पैसा मांगे ले जाइए? पैसा ए अहाँके संग में पैसा अछि? एको टका नहीं अछि हमर संग। अछि तऽ दिअ ने, हम शाम के दऽ देब। त भ गेलै ई 10 टकिया यहाँ भात खाने छै, हमरा दऽ देबै शाम के, लेकिन आइ तक हमरा एको टका नहीं देने छियै। भूल चुके में कल जोड़ के कहै छियै। ए भूल चुके में हमर ना एको टका नहीं छै। जाओ गैस लेके आओ जल्दी से। बना ने लिअ खाना कोनो धरा नहीं बनतै। जब तक गैस नहीं एतै घर में तब तक नहीं बनतै। ताबे तक नहीं बनेबै? नहीं बनेबै। आ गृह मंत्री हमर बड़ी एकदम। नमस्कार मनसुखा भैया। नमस्कार बुआ, नमस्कार। नमस्कार मनसुखा भैया। नमस्कार बुआ। की हाल है छ? बड़ा टेंशन बाव, की कहब। तोहर भौजी जे छ भिड़िया वाली, हाँ हम गेलिए ओने बाहर खेत पथार घूमे ले, कहलिए खाना बना के राखो। आई 4 दिन से कहै छलै गैस की सिलेंडर आनि दिया, गैस सिलेंडर आनि दिया, तब हम खाना 4 दिन से नहीं है बौआ, 2 बरिस से। ठीके कहैया भौजी, ठीके कहै छै। और लोग लग कहै तोरा सना छोरा छड़लक है, लाज होइ छै ने जे घरवाली 2 बरस से कहै छै ई आनिए नहि दै छै, ताहि दुआरे हम 4 दिन। सुनू भैया, ठीके कहै छै भौजी, गैस आनि दियौ। देखिए वो आजकल के जमाना में कोई चूल्ही में करे छै खाना बनबै छै। एकटा ई मर्दा बात छै जे चूल्हिए में करत रहो। अब हमर इज्जत कतेक उघार करबै अहाँ? इज्जत अखनी त ई फिल्म तक भी बाकी छै, टेलर छियै। भैया सुनू, आइ के नया जो जमाना आयल छै, ई जो जमाना में ना चूल्ही भंसा कोई न कर छै नया भौजी कन्या भुरिया, ताहि दुआरे गैस वाला किन के आनि दियौ। कते नीक भौजी छै, ई धुआं धोर करैत करैत ओकर आँखो खराब भए जायत, ताहि दुआरे जल्दी जल्दी अहाँ गैस चूल्हा के व्यवस्था कर दियौ। गैस के से कथी भने बो मर जात, हम दोसर छोड़ी फेर उठा के आनि लिए। नहीं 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 भौजी से नहीं हेतै। ई त दुनिया में कहियो न जे छै हमर से है छै, चांद के टुकड़ा छै हमर। हां तो हम ठीके कहलिए ओ प्रतिष्ठे में पड़े वाला बात है। ठीक है भैया जल्दी जल्दी अहाँ व्यवस्था कर दियो। लिया तो हम जाइ छी गैस लाबै के लेल। तर मनसुखा भैया हां लाबै। आइ जे ठकबै त हम घर में तल्ला मार के टेंशन नहीं लिया भौजी हम लोग छियै ना। नहीं ठकबै अहाँ के my बाप मर जा नहीं ठकबै। त कल हमर my बाप मर जा से अब क्रिया खेबै ककर लाके हमर सौस ससुर छै ओकर पर विश्वास छै हमरा my बाप छै। अपन क्रिया खाओ अपन खानदान के क्रिया खाओ हमर my बाप के क्रिया कैला खेबै से कला अहूं के खानदान हमरे खानदान ने भेलै कैला से लिए अहाँ मर जा कहै छी बुझलियै ना हम ये बेटा करबै। देखलियै ई मुनसा यहाँ तक छै ई बहु मर जेतै त दोसर छोड़ ये मनसुखा भैया झगड़ा नहीं करू। गैस ला के नहीं एबै तब ना अहाँ मर जेबै। भूल चुके में हम चल देलियै गैस लाबै ले। भौजी भौजी टेंशन नहीं लिया आ लेके आबै छी साउंड से। भौजी बौआ के शराब से बेंग नहीं मरै छै से भैया ओहिना कहै छै मनसुखा भैया। ठीके छै त बौआ सब हां भैया भूल चुके में तू सब हमरा डरा से चल जा हम चल हेतै भैया ले जाइ छी भैया जाइ छी ले जाइ छी लिए त हम जाइ छी। जाउ ना तब कथि तक चलिए त जाइ छी लिए त जाइ छी करै छी कनिक रात देखै छी अहाँ के कनिक रात देखै छी अहाँ के ताले गैस लाके बताले मोगी फरार अहाँ के नहीं देखै छी न हमरा नीक नहीं लगैए साचे। त मुंह में करका पोइ देलु हम कथि ले कहीं खा पतबै है हम पोइ देलै छी नहीं कथि ले पतबै है त जाउ ना जल्दी अब कला दिमाग चढ़ै छै। ठीक है हम जाइ छी कोनो बात नहीं। घर ससुर के मोगिया जका घरे घरे रह जाइ छै जाइ छै ओतेक नहीं ने खिसियाबू।